नमस्कार, अहाँ सब देख रहल छी हमर यूट्यूब चैनल मैथिली स्नेही साहित्यिक चैनल छियै। सबगोटा जनै छी, सबगोटाके जनतब देने छी जे मैथिली स्नेही चैनल जे हम बनेने छियै एहिपर सिर्फ साहित्यक विधा जे छै से राखल जाइ छै। आ आइ साहित्यिक यात्राके क्रममे आइ जे हम अहाँ सबके सङ्गे उपस्थित भेलहुँ हँ, एहिमे एखन आधुनिक मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री अमरनाथ जीके रचना संग्रह मोम जकाँ बर्फ जकाँ, एहिमे सँ आइ एकटा हिनकर अभिनव रचना राखि रहल छी। हमरा चैनलके लेल नवीन रचना छै। रचना सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर राखब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर करब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै बिम्ब प्रतिबिम्ब। इहो चांस बर्बाद भऽ जायत आ के कहैए जे सफले होयत? प्रभाव तऽ छनि। पटनामे किछु कहबै छथि। पछिलो इलेक्शनमे सोतार बजा कऽ 5टा बूथ कैप्चर केने रहथि, सएह एम एल ए बनला अछि मिनिस्टर। कियो कियो तऽ कहलक जे बन्दूक आ पिस्तौल सेहो रहनि आ एक आधटा बूथपर बमो छोड़ने रहथि। अरे जे केलनि से केलनि, सब तऽ सएह। हँ, तखन हमर काज करथि, करबे करता। सोचैत सोचैत जेबी टटोललनि ओ। जेबी टटोललनि, कदाचित पाइके लोभमे केओ काटि ने लेने होअए चिट्ठी। हँ, नहि, छैन्हिए सुरक्षित। पाइ मोन पड़िते ओ कछमछा उठलनि, ओ मोन कछमछा उठलनि हुनकर। पता नहि ई जहाज कखन खुजतैक। ततेक ट्रेन लेट भऽ गेलैक जे पहिल जहाज छुटिए गेल आ कतेक टाइम भेलैक अछि? एकटा कातमे बैसल यात्रीसँ पुछलथिन। ओ घड़ीकेँ हिलेलक डोलेलक, कान तक लऽ गेल, तखन बाजल जे ओह, बन्द अछि हमर घड़ी। होइत हेतैक 9, 9 9:15। चाहो नहि पी सकलहुँ। हटाउ चाह पान, हटाउ चाह पान। खेने रहितहुँ तऽ एना पलक नहि झपकैता। अनायास हाथ जेबीपर चल गेलनि। व्यर्थ, एना कहियो यात्रा नहि केने रहथि। एक्को नवका पाइ नहि छनि सङ्गमे। सङ्गमे किछु तऽ रहबाक चाही छल। ई फेर यात्री दल आयल हेतैक बड़ी लाइनक ट्रेन, शायद मुजफ्फरपुरसँ। नहि, ओ तऽ समस्तीपुरसँ अबैत छैक। पता नहि कखन कखन खुजैत छै। देखैत देखैत इंच इंच जगह भरि गेलै जहाजक। अगल बगलके चारू कात मनुखे मनुख। एक गोटेके कातमे 100 टाका गनैत देखलथिन, 10, 20, 30। देखैत देखैत आँखि चमकि उठलनि हिनकर। एना तऽ नहि, रुपैआ देखि कऽ एना तऽ मोन नहि करैत छलनि पहिने। फेर अपना आपपर क्रोध भऽ अयलनि। नहि, संगमे पाइ छलनि तऽ पैंचे माँगि लितथि ककरोसँ, बेसी नहि तऽ दुइयो टाका। ओह, मिसरजी तेना भऽ कऽ कण्ठपर चढ़ि गेलाह जे एखने जाउ, एखने जाउ जे सभटा बुद्धि हमर हराइए गेल। तेना 5 टाका हाथोपर दऽ दितथि, से कहाँसँ? हे हे, एना नहि। जेना भीतरे भीतर काँपि उठलाह। ई तऽ धन्य मिसरजी जे खबरियो देलनि, चिट्ठी लिखबा देलनि तीन-तीन टा, तीन गोटेक नामे। हम तऽ अवाक रहि गेल रही इंटरव्यूक नाम सुनि कऽ। कहलियनि जे अप्लाइ नहि केने छिऐक। ई बात सुनि कऽ आन रहिता तऽ डँटिता, उपदेश दिता, मुदा ओ कहलनि, जाउ, ई बिहार थिक, चिट्ठी लऽ जाउ। नहि अप्लाइ केने छियै ताहिसँ की भऽ जायत? सभटा भऽ जायत, सभ काज भऽ जायत। कहू, अनका लए के एना भऽ कऽ ठाढ़ होइ छै? आब हुए जे ऑफिस, आब हुए ऑफिसमे नौकरी तखन ने होयबे करत। कने आगाँ घसकला आ टेबुलक पौआमे अड़कि गेला। ऊपरमे पानक स्टॉल रहै। खटाखट खट-खट छन-छन पानवला धड़ाधड़ पान लगौने जा रहल छल। कने 300, अरे चून हो तो गया, हाँ हाँ 30 पैसा, 4 पान का 30 पैसा। आ एम्हर हिनक हलफ सुखाय लगलनि। बड़ खराब होइत छैक अभ्यास चाह पानक। आइ दिन अनेरे, आन दिन अनेरे परिचित भेट जाइत छल, आइ कतहु नहि। कने बुलबाक चाही। जँ कतहु केओ भेट जाय तखन तँ चाह-पान ओकरे माथपर। उठबाक कोशिश कयलनि। चारू कात जक-थक। टाँगे-टाँग कि मुड़िए-मुड़ी जायब कठिन छलै। हटाउ, बेकार थिक, बैसले रहब। एतबेमे जहाज सीटी देलकै। हिनका कम्पनक बोध भेलनि। प्रायः आब चललैक। भेल भेल तँ एक डेढ़ घंटाक सफर अछि। एम्हर-ओम्हर नजरि दौड़ेलनि। चारू कात चहल-पहल देखलखिन। आगाँमे एकटा मुसलमान बैसल रहनि, शायद 80 वर्षक, गोल चश्मा लगौने, लुंगी पर एकटा कुर्ता मैल सन, आगाँमे सिलवरिया बदना रखने हाथमे, हाथमे एकटा छड़ी सहायताक लेल सेहो रखने छलाह। हैत कोनो गरीब परिवारक। हिनकर आगाँमे एकटा चकैठ बैसल रहनि जे बेर-बेर दाबि-दाबि कऽ पाछाँ हिनका ठेलैत रहनि। पाछाँमे एकटा युवती टाँग फैलौने बच्चाकेँ पुचकारैत बैसल रहथि। कानऽ लगैत आँचर तरमे बच्चाक मुँह लऽ जाय। कने दूर, कने दूरेमे, कने दूरे दूरमे दू गोटे जोर-जोरसँ आवाज जोर-जोर आवाजमे राजनीति पर बहस करैत रहथि। कने हटि कऽ एकटा वृद्ध अपन जमानामे वस्तु सभक भावक चर्चा कऽ रहल छलाह। 5 पाइमे जलखै आ 5 आनामे भोजन। टन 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 छन, प्रायः ई आवाज इएह टा सुनलनि। एक रुपैआक सिक्का पानक स्टॉल परसँ खसलै निच्चाँ आ हिनकर पाछाँमे नचैत-नचैत स्थिर भऽ गेल। हिनकासँ मात्र एक बीत पर, टेबुल तरमे शायद पानबलाकेँ खसि पड़ल हेतै। ओ आब ऊपरसँ उतरत आ उठा लेत। उतरत किएक? ककरो कहतै आ ओ उठा कऽ दऽ देतै। हिनके उठा कऽ दऽ देबाक चाहियनि। ओह, हिनका कोन गर्ज छनि। एतबेमे एक-दू गोटे उठल। देखिते-देखिते 20-25 गोटे ठाढ़ भऽ गेल। इहो नमरि कऽ देखलथिन। हँ, एल.सी.टी जहाज थिकैक। ट्रक-मोटर लदने जा रहल छैक। पाछाँ घुमला कि फेर आँखिमे ठेक गेलनि। स्थिर, गोल, चमकैत सन एक रुपैआक सिक्का पर परद्रव्येषु लोष्टवत् गुदगुदेला मोने-मोन। हिनका की छनि? छैक पड़ल छै तऽ रहौ पड़ल। एम्हर-ओम्हर नजरि दौड़ेलनि। नजरि स्थिर भेलनि तऽ फेर चमकि उठलनि ओ सिक्का। एना नहि ककर थिकै? उठा लेबाक चाही बीच गंगाजी पर। ई तऽ बड़का पाप होयत। एहन बात मनोमे किए आयल? राम राम! इएह छथि जे रेलमे मनी बैग पौने रहथि। 2 साल भेलै। तकरा उठा कऽ दऽ देने रहथिन मुसाफिरकेँ। दोकानमे 50 टाका बेसी देने रहनि। घुरा देलथिन। अरे, ई सभ की थिकै? किछु किछु छै, किछु नहि। असलमे थिकैक आत्माक उल्लास। बिना आदर्शक कोनो जीवन जीवन थिकै? आदर्श, आदर्श, आदर्श मक्कारी थिक आत्माक उल्लास। इह! शरीर गला कऽ जेना भीतरसँ केओ चिकरि उठलनि। खाली हिनके लेल बनल छै ई आदर्श आ धर्म। डाहि दिअ एहि आदर्श आ धर्मकेँ। भ्रम थिक, छल थिक, प्रपंच थिक। जेना चाहए जेम्हर ढरका दिअ। ताहि बेर कहाँ काज दैत छै ई आदर्श? प्रतिध्वनिक प्रतिध्वनि, एक शब्दक अनेक आवाज। दुनू हाथसँ माथ पकड़ि लैत छथि। निर्णय करैत छथि जे आइ ई ओहि गाँठकेँ खोलि देताह जे हिनका सकपंज केने छनि कतेको वर्षसँ। आस्ते-आस्ते फेर आँखिक डिम्बामे बनऽ लगलनि फोटो एक रुपैआक सिक्काक। चमकऽ लगलनि गोल। ई तऽ पैघ भेल जा रहल छै आ आओर पैघ। ई की? छै की नहि छै? आँखि मिरैत छथि। हँ, छैके। अङैठी गोर करैत छथि। चारू कात नजरि दौड़बैत छथि। सामने बैसल मौलवी झुकि रहल छल। आगाँमे बैसल चकैत पलथा मारि कऽ बैसल छल। पाछाँमे युवतीक आँचर ससरि गेल रहै। दूरे दूरमे भऽ रहल राजनीतिक बहस ललका ललकी शुरू भऽ गेल छल। वृद्धक अपन सस्तौआ जमानाक गप्प खतम नहि भेल रहनि। स्थिर भेलाह तँ फेर चमकि उठलनि एक रुपैआक सिक्का। ई पहिने झुकलाह, बामा हाथक केहनी लऽ कऽ सिक्काकेँ दबेलनि। फेर किछु काल ओहिना रहलाह। फेर दहिना हाथक आङुरसँ बामा हाथक केहनीकेँ कुरियाबऽ लगलाह। कुरियाबैत-कुरियाबैत हाथमे आबि गेलनि सिक्का। चटक्कीसँ ओकरा जेबीमे राखि देलनि। माथपर दूटा घामक बिन्दु पसरऽ लगलनि। छाती धड़कऽ लगलनि। जँ केओ बीचमे हल्ला मचेलक, जेबी सर्च केलक, तखन की हैत? से रहत तखन ने, एकरा भजा लेबाक चाही। इएह सोचैत उठलाह, किछु दूर बढ़लाह कि दू गोटे दुनू हाथ पकड़ि कऽ लुद दऽ हिनका बैसा देलकनि। फेर दुनू गोटे एक स्वरमे बाजऽ लगलाह, चलऽ ने, आत आ टाँग पीचि देब। दौनीक बड़द जकाँ चलब। उठलाह आ तेजीसँ बढ़ऽ लगलाह कि एकटा सभ्य महिलासँ असभ्य ढंगसँ ई टकरा गेलाह। ओ आँखि नचबैत आगाँ बढ़ि गेल। धड़फड़ायल पहुँचलाह टी स्टॉल लग। बजलाह, एक कप चाह, गरम। ई कहैत पहिने सिक्का बढ़ौलथिन। ओ एक हाथमे चाह आ दोसर हाथमे शेष पाइ वापस केलकनि। जेबीमे पाइ रखलनि। जेना लगलनि जे चेतना वापस अयलनि। चाह पीयल भऽ गेलनि। तखन सोचलनि जे पान खेबाक चाही। पानवला स्टॉल दिस ससरऽ लगलाह। नहि, ई नहि। कमसँ कम पान तऽ ओही स्टॉल पर खेबाक चाही। अपना जगह पर आबि कऽ ठाढ़ भेलाह। पानवलाकेँ कहलथिन, दू खिल्ली पान, काला पीला। 15 टा पाइ पहिनहि टेबुलपर रखलनि। प्रेमसँ पान खेलनि। जर्दा आ सुपारी माँगि कऽ चून सेहो खेलनि। पान खा कऽ बैसलाह। मुदा ई की? मौलवी हमरे दिस ताकि रहल अछि एकटक। आँखिमे जे भाव पड़लनि से थरथरी आबि गेलनि हिनका। मौलवीक आँखि स्थिर रहै, कखनो नचैत, कखनो चमकैत, डिम्मा आ ताहि सभमे लिखल जेना चोरी। रुकू, उठि कऽ कहै छियै पानवलाकेँ। ई धड़फड़ा कऽ मुँह घुमा लेलनि। तऽ की ई देख रहल छल? कहू, कहतै की? कहलकै तखन, हे राम, की केना गेल? लोभः पापस्य कारणम्। आब ई तऽ बेइज्जत करत 10 लोकक बीचमे। फेर मौलवी दिस प्रार्थनाक दृष्टिसँ तकलनि। ओकर ठोर फड़फड़ाय लगलै। तऽ आब की ई बाजत? एतबेमे शरीरमे कम्पन भेलै। मूड़ी ऊपरसँ नीचाँ होबऽ लगलै। ई काठ भऽ गेलाह। आँखि मुनि लेलनि। एतबेमे सुनलनि, ऐ छी! अरे, ई तऽ छिकलक अछि, तकरे छलै ई आडम्बर। तेहन ओ ओस्ताजी केने रही जे ककर मजाल जे ओ देखत। देखने होयत तऽ की? कए ने लिअ सर्च, पता नहि। कखन पहुँचतै ई जहाज? महेन्द्रू घाटमे सोझे रिक्शा करब आ पहुँचब कंकड़बाग। जे भाड़ा कहत से गसि लेबै। पछाति महल्लावलाकेँ जुटा कऽ जे उचित हेतै से ओझाजीसँ लऽ कऽ दऽ देबै। ओ जहाज पहुँचए तखन ने। एहि खेप बिना नोकरी लेने गाम नहि घुरब। फेर चिट्ठीकेँ टटोललनि। छैन्हिए, एकदम सुरक्षित। लिखलनि मुदा मोनसँ। करऽ पड़तनि काज मिनिस्टरकेँ। घुरि जेताह कतऽ? हँ? कोनो एके माघे जाड़ जाइ छै? नोकरी भेटतनि? भेटतै? नोकरी भेटतै? पहिने चिट्ठी लिखताह पत्नीकेँ। लिखथिन जे आयुष्मती अनुराधा, आब की सोने पटोरे छाड़ि देब। सैलरी सोझे बैंकमे जमा करै छी। बैलीसँ ततबा बरकैत अछि जे मास दिन खुशहालीसँ बितैत अछि। सोचैत-सोचैत हाथ लऽ कऽ माथ कुरियाबऽ लगलाह। पहिने होबऽ पहिने होबऽ हुअए तखन ने। एतबेमे पानवला स्टॉलपर बैसल छल से उठि कऽ ठाढ़ भऽ गेल। घेरा-घेरी सभ जेबी ताकऽ लागल। ई भीतरे-भीतर काँपि उठलाह। ओ नीचाँ कूदल आ निहुरि कऽ ताकऽ लागल। हिनकर प्राण कण्ठ लग आबि कऽ अटकि गेलनि। एतबेमे हँ, उलटि कऽ चकैत पुछलकनि, की हेरायल अछि? ई चकैत दिस ताकऽ लगलाह। शायद इएह ने देखने हुअए। पानवला कहतै आ ई चट दऽ बाजत, हमर नाम। पानवला बाजल, एक रुपैआक सिक्का शायद जेबीसँ खसि पड़ल हमर। ई आँखि मुनि कऽ हनुमान चालीसा पढ़ऽ लगलाह, दुर्गम काज जगतके जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। चकैठ गम्भीर होइत बजलाह, मिथ्या किएक कहब? ने हम अपने उठेलहुँ अछि आ ने अनका उठबैत देखलिऐक अछि। हिनकर जानमे जान अयलनि। पानवला फेर स्टॉलपर चढ़ि गेल। अरे, ई तँ गोल घर। जहाज आब घाटोपर लागत। यात्री दलमे हुइल-मारि उड़ि गेल रहै। सभ उठि-उठि कऽ सीढ़ी लग ठाढ़ होबऽ लागल। ई मुदा बैसले रहलाह। भीड़ कम होइतै तखन उठताह। एतबेमे पाछाँमे बैसल युवती लग सहटि कऽ एतबेमे पाछाँमे बैसल युवती लग सहटि कऽ अयलनि। गालपर केश छिड़िया गेल रहै, तकरा ठीक केलक। गुलाबी गाल, 25 वर्ष, संगमे एक वर्षक बच्चा, शायद एसगरे। लगमे आबि कऽ कहलकनि, कने सुनब? ई कहैत एकान्त दिस हिनका लऽ गेलनि। आँखिक डिम्माकेँ नचौलक, स्थिर केलक, तखन एकटा अर्थपूर्ण मुस्कानक संग कहलकनि, कहि दियौ हम पान, कहि दियै हम पानवलाकेँ, हम देखने रही अहाँकेँ केहनी लऽ कऽ दाबि कऽ सिक्का उठबैत। ई तँ संज्ञा शून्य भऽ गेलाह। ठोर थरथराय लगलनि। शब्द कंठ लग आबि कऽ अटकि गेल रहनि। ओ हिनकर हाथ पकड़ैत कहलकनि जे कहबाक रहितए तँ हम पहिने कहि देने रहितियै। नहि कहलियै। मुदा किएक? ई प्रश्नसूचक दृष्टिसँ युवती दिस तकलनि। ओ रुकैत-रुकैत बाजल, नकाबपोश मंत्रीसँ महरी धरि आ हम। ई बजलाह, आ अहाँ? ओ हँसैत बजलीह, तबलाक बोलपर घुंघरू बान्हि कऽ नचनिहारि वेश्या छी। ई सन्न रहि गेलाह। ओकर आँखि दिस तकलखिन। ओकरा आँखि दिस ई जखन तकलखिन, डिम्बामे हिनके प्रतिबिम्ब, एक बिम्ब अनेक प्रतिबिम्ब कटैत मिलैत हिनका आभास भेलनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हन। ई रचना केहन लागल? ई रचना हिनकर सभ तरहके रचना सब अमरनाथ जीके रचना सब छनि। सभ तरहके रचना ई सब हास्य व्यङ्गके सेहो लिखने छथिन आ आदमीके जे परेशानी होइ छै जिन्दगीके ओ बेरोजगारीके परेशानी पर आधारित ई रचना रखलहुँ हँ। अपन प्रतिक्रिया जरूर राखब। जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।